हेलो। हेलो। हाँ, कहाँ छियै? घर पर। हाँ, घरे पर बैसल रहू। हमर तऽ कनिको अहाँके चिंता फिक्र हेबे नहि करे। अरे, केहन बात करै छी? अहाँके चिंता फिक्र किया नहि रहतै? अरे, जखन हम अगन अपन अगना जे सुना पाबै छी तखन हमरा अहें याद आ जाइ छी। हमरा तऽ मन करैत रहै कि कोई हमरा अगना में से निकले और अहाँ चट्टे हमरा अगना में एंट्री कऽ जाओ। एहि तरह ढेर कोन बात के ही? हाँ। कहू ने तऽ। सुनू ना। की? हमर घर वाला काम में चलि गेलियै। हाँ। और एके बेरा राति में आयत, कहि कऽ गेलै कि हम लेट से आयब, तऽ आ जाउ ने, इहे मौका के फायदा उठा लियौ ने यौ। और अहाँके सास? अरे, पता नहीं ओ कतऽ गेलै कतऽ नहि, हमरा नहि कहि कऽ गेलै। और वएह ऐसे तऽ अहाँके सास बूढ़ पुरान भऽ गेल हन। ओकरा ओते देखाइयो नहि दै छै। सही बात। अच्छा, ठीक है, तऽ फोन रखू, हम आबै छी। ठीक छै, जल्दी आउ। कहलकै कि नहि, जे कहै छै ने, जे प्यार आ जे मजा बॉयफ्रेंड में होइ छै, यार में होइ छै, ओहि पति में कखनो नहि होइ छै। साला डरो होइत रहै है कोनो दोसर के घर में मिले के। गाछी वृक्षी में मिलै छै तऽ कोनो बात नहि, लेकिन घर में घुसि कऽ मिलनाइ बहुत कनि कठिन बुझाइत रहै। कहाँ गेलियै? अरे, कहाँ जेबै? अहाँके बचा कऽ हम कतऽ चलि जेबै से कहू। अहाँ जे हमरा पासमे रहै छी तऽ हमरा बड्ड सुकून मिलैत रहैया। अरे, हमहूँ तऽ उहे चाहै छी कि अहाँ अपना घरवला के छोड़ि दिअ, अहाँ हमरा साथे रहू, लेकिन अहाँ तऽ छोड़बे नहि करै छियै घरवला के। अरे, कोई कारण होइके चाही ने। हम तऽ मर्दाबा के एते उकसाबैत रहै छियै, एते उकसाबैत रहै छियै ताकि ताकि कोनो ने कोनो मुद्दा पर ओ लड़ाइ करे, कुछ ने कुछ करे, जब हम ओकरा छोड़ि कऽ चलि जाउ। लेकिन की करबै, छुटबे नहि करै छै, लड़बे नहि करै छै। से बात तऽ सही कहै छी। चलू तऽ खरे खरे बात करबै। अरे हाँ हाँ, हम कहै वला छी, चलू घरमे, कियाकि कोइ एतै तऽ देख लेतै बाहर। सही बात। आउ। ठेकेदार तऽ काम पे बुला लेलकै, आइ काम भेबो नहि केलकै, सीमेंट गिरेबे नहि केलकै। की करे, छोड़ि देलै। ताहि दुआरे बुझियौ, हमरा घरमे केओ नहि छै, कतऽ गेलै? आँय? केकरा साथे हमर कनिया बात करै? अरे, हमरा तऽ मन करैया कि अहिना जे छै टाइम थमि जैतै और अपना दुनू कोई हमेशा हमेशा के लिए पे चिपकल रह जैतै, साथ में रह जैतै। लेकिन अहाँ अपना चिपकल घरवला रहि के जैतै? एक नंबर चुतिया बना साथमे रहि जैतै? अहाँके ई घरवला कोन सी मर्दाना? नंबर के चुतिया है, सी नंबर के हरामी अरे है। चुतिया की कुत्ता है, गधा है, सब घर वाला के कहियो घर वाला समझलिए थोड़ी। से बात तऽ सही कहै छियै। हमर घर वाला, हमर प्यार, हमर दिल के धड़कन तऽ सब तऽ अहाँ छियै अहाँ। बाप रे, हमरा आगे से रहते हुए दोसर मर्दाबा के साथ चक्कर, दोसर मर्दाबा के साथ चक्कर! एकरा छोड़बै नहि, छोड़बै नहि। हाँ, एकरा हम काट देबै, काट देबै। आय! आय! के हो ई? ई के हो? के हो ई? बता, के हो? आ, के हो? के हो ई? के हो? ए, बाहर, बाहर! के हो ई? बाहर, बाहर, बाहर! हरामी के हराम जादी, ई के मर्दाबा के हराम जादी, हराम जादा के साथ हमरा घर में हमरा? बहुत फर पड़ेला, बहुत फर। आई हम हमेशा हमेशा खत्म कर। देखलियै, इएह मौका के तलाश करै छलियै हम। बड्ड फड़फड़ाइ छलै। कहै छै ने, जखने दो कोई के प्यार करे के बीच में अगर तेसरा अबै छै तऽ उ दुश्मनी अबै छै। अरे यार, एकरा मारि तऽ देलियै, लेकिन ई लाश के छुपेबै कतऽ? कतऽ छुपेबै? हमरा टेंशन भऽ रहल है। देखू, अहाँ टेंशन नहीं करू, कियाकि हम अहाँके साथ छी और कतबो कुछ हो जाए ना अहाँ कबूलब ने हम कबूलबै। एक दूसरे के बचावे की कोशिश करब, लेकिन नहीं कि फंसावे की। लेकिन एकरा छुपेबै कतऽ? दिन देखारे अगर कतौ लऽ जेबै लाश के फेके ला तऽ कोई देख लेतै तऽ दुनू गोटा फंसि जेबै। बोलू ने, सुनू ना, एकटा काम कहै छी। आइ आइ हमर कोठी छै। कोठी? आइ आइ में रखी दियौ, सबसे नीक। आइ में कोई देखबो नहीं करतै। खलिया कोठी? हाँ हाँ। उठा, उठा एकरा। पहले कोठी के गिराओ तो सही। नहीं नहीं, रह दो, रह दो, उठा के दऽ देबै। ऐसे पहले कि अहाँके साउस आबै, कोई लाश आ के जाए। ठिकाना ठिकाना लगाए पड़तै। चलो चलो, खड़ा करो, खड़ा करो, खड़ा करो। आराम से, आराम से जाइए। जाते, जाते। हमरा कुछ समझ में नहीं आवे। आब की करबै? अगर अपना सब दुनू कोई अभी भागि जेबै तऽ? भागू ने, एना करू, हम निकलि जाइ छी, अहाँ रहू घरमे। आ कहीं हम फँसि जायब तऽ? अहाँ किया फँसबै? कोइ देखतै तब ने। राति होतै तऽ रातिमे हम आयब आ तकर बाद आके ई लाशके ठिकाना हम हाँ, लगा ठीक देबै। छै। कतहु बोरा गटरमे लऽ चाहे लेब। नालीमे चाहे डबरा उबरामे फेंक देबै। बड़का बोरा लऽ लेब, बोरा में बंद कऽ के दुनू को लऽ जाकऽ फेंक देब। साइकिल जरूर लेने आयब, ठीक ना? सही बात। नहीं तऽ ठीक है, तऽ हम जाइ छी, जाइ छी, अहाँ रहू। जाय दही, जे भी कुछ है, लेकिन रास्ता के कांटा तऽ साफ भेलै। दिल से तऽ हम एकरा कहे पति मानबे नहि केलियै, मुदा लाइस के जब तक निकालबै नहि घरमे तब तक टेंशन हेतै। एना करै छी, बुढ़िया अतै तऽ ताले हम जाकऽ सुति रहै छी। पूछतै तऽ कहबै हमरा की पता, अखन तऽ अयबो नहि केलक। कोने बात में आधा दिन हमरा बीत जाइ है आ नहीं जे मौगी के ओरिया पोरिया के देबै तऽ ओहो जे खाना पीना बना के दै है दुनू माय बेटा के, सेहो नहि बना के देतै। कनिया, हे कनिया, कहाँ छै? आँखो लागल जाइ छै तऽ अहाँ रहै छी हल्ला करैत काँय काँय। सुतल छलऽ? अहाँ तऽ की करियै? कहलियौ की से बौआ नहि एलो है खाना खाय लए? कहाँ ले? नहि एलो है? कहाँ ले? हम सुतल छलियै, अलै हत कि नहि अलै तऽ हम देखबो नहि केलियै। अइते तऽ उठैते नहि हमरा। गे दाइ, गे दाइ, आ हे अढ़ाई बजे है, आय ओ तऽ खाना खाय लए 12 बजे 1 बजे चलि आबै है आ तू कहै छौ अखन तक नहि एलै है। होते कहीं नाश्ता उस्ता कऽ ले, होते कहीं उधरे होटल उटल में। उ गो बाहर के खाना नहीं खाए, उ ओकरा डॉक्टर मना कैले है, ओकर लीवर ये तऽ कमजोर नहि है। बाहर के खाइ छै तऽ होते कोनो दोस्त महिष में साथ में खा लेने होते। अच्छा, दोस्त महिम के साथे खा लेल कहिया? अब की करके नहीं करके से तऽ हम ओनाहिते अंदाज अच्छा ठीक है, जा हमर खाना लगाव, हमरा भूख लागल। हाँ, जा ना तऽ। अच्छा, ठीक है। भोरे से हम बन बाद में रहै छी तऽ खाना नहीं खाएब। ठीक, हम निकाल दै छी, आउ हाथ पैर धो के आउ। तऽ दाइ के दाइ, ई मौगी की कर रहल है कि अखन तक हमर बेटा नहीं एले है? हाँ? झोरा तऽ, झोरा तऽ है टेंगारी। हाँ? गे माय, गे माय, हमर जी घबरा रहल है। आखिर झोरा अंगना में है तो हमर बेटा कहाँ गेलै? नहीं, ई मौगी चतुर चलाक यऽ। हाँ, हमरा तऽ कुछ ना कुछ एकरा पर शक हो रहल है। एना नहीं, हम बेटा के पहले खोजब, तकर बाद हम कुछ कर। हम खाना पीना नहीं खाब, हम जैसे बेटा के खोजे ना। हेलो दाय। हाँ दाय, खूब खुश रह। ठीक छी ने? की भेलौ? झगड़ा कैलौ? आइ गे धोचिया के ई मजाल कि हमरा बेटी से लड़त? हाँ, हम तोरा कते मरते, हम तोरा मना कैले छियौ ने हम, हाँ, कि गे तू ओकरा सबसे तू एकदम ए सीना पर चढ़ के रहू, नहीं कहे कला पर चढ़ के मसाला पीसे तेना तू ओकरा से मसाला पीस आ घर वाला के नेमहनमा के तो तू हमेशा अपना मुट्ठी में रखले रह। हाँ, जेना जेना तू कहबी तेना तेना उ नाचतो आ नहीं होतो न दाय तो हम तोरा नून पढ़ा के भेज देबो, तू पूरा घर के आदमी के दाय तू खिला दियही, समझलिए? ठीक है बाबू हमर, अच्छा से रहिए। के ठीक है, रख। ये बुटिया में कहलियन कि से हमरा बेटा के देखलखिन मनसुखा के। अहाँ के बेटा के? हाँ, आइ खाना खाय ला नहीं एले है। ये हमरा तऽ जी घबराई है ये बहिन। ये माई, हमरा बताथिन ना, हमर बेटा के देखलखिन हँ? देखलखिन हँ तऽ हमरा कहथिन ये ना। कनिया, हमरा बड़ा मनवा घबरा रहल है, हमर बेटा जेना बुझाय कि संकट भी है। ये कनिया, अब ये तऽ मनसुखा बौआ गेल रहे रोड दऽ के तऽ हमरा से बैठ के बतियेबो कैलक हन। हिनका से बतियेलन हन? अरे 1 घंटा बतियेले, बोलले कि दादी गे आब भूख लग गेल, आब हम जाइ छियौ घर। गे माय, गे माय। कैला घर नहीं गेल से? नहीं हे माय, हम सबटा बात बुझि गेलियै, सबटा बात बुझि गेलियै। इएह धोछी, इएह धोछी हमरा बेटा के साथ कुछ कैलक हा, इएह धोछी। एना एकरा नहीं छोड़बै, हम पुलिस के फोन कऽ के बजाबै छियै आ तकर बाद हम सारा बात के पता लगा लेबै। टॉमी, उस पर हमको पूरा भरोसा है, पूरा भरोसा है। रे कहीं भी छुपा कर रखा होगा उस आदमी को तो तुम उसको ढूंढ लेना, सूंघ करके, सूंघ करके ढूंढ लेना। बुझो ये तुम डरती क्यों है, तुम डरती क्यों है? तुम तो ट्रेनिंग लेके ना पुलिस में बहाल हुआ है, ट्रेनिंग लेके ना। चलो सुनहारी लेके पता करना है तुमको कि आखिर वो मनसुखा कुमार गया कहाँ, कहाँ गया मनसुखा कुमार? हैं? उसकी माँ जो है उसके गुम होने का रिपोर्ट लिखाया है। चलो आओ, दिनों दिन जो है क्राइम बढ़ता जा रहा है, दिनों दिन क्राइम बढ़ता जा रहा है। आए? हमको जो है ठीक से खाने का भी समय नहीं मिलता है, आराम करने का भी समय नहीं मिलता है। रात दिन मुजरिम के पीछे भागते रहते हैं, रात दिन मुजरिम के पीछे भागते रहते हैं। आ जाओ। डरती तुम काहे हो, डरती काहे हो तुम? आए? जब तुम बहाल होके आई थी पुलिस में ही, तो कसम खा के आई थी कि मैं देश का सेवा करूंगा, देश का रक्षा करूंगा। डर काहे रही है? आगे आगे मैं चलूंगा, बंदूक दिखाऊंगा, तुमको कुछ नहीं होगा। चलो, लेकिन उस मुजरिम को ढूंढ के लाना है। चलो, मैं उस आदमी को कहीं भी होगा, जंगल में होगा चाहे गुफा में होगा, ढूंढ लेंगे उसको। काहे कि मेरे पास टॉमी है, टॉमी है यान टाइगर। ये किसी भी मुर्दा को उखाड़ लेता है, किसी भी मुजरिम को खोज लेता है। ध्यान दुआरे अभी भले ही डर रहा है, लेकिन काम यही करेगा। इसको एगो पार्ले जी खिलाएंगे, थोड़ा सा दूध पियाएंगे, देखना इसका एनर्जी कितना कमाल करता है। चलो बेचारी के दांती पर दांती लग गए, बताइयो ओ राजा, ओ राजा, हो कहाँ चल गेला हो? ये माँ कहले कि एते जल्दी कला थाना में रिपोर्ट लिखा देलियै? तारा के कहे के मतलब की है, हमर जिगर के टुकड़ा हमरा से दूर भ गेल या। हम पुलिस में रिपोर्ट लिखाइत रहे त हम चुप पड़ती अरे रहे। अभी खोजबीन करती है ना। अरे धिया पूरा पुता गांव चल खोजले, पूरा कहीं खोज नहीं मिललै। लेलिए, हमर बेटा के कोनो था पता नहीं लगले। अब पुलिस हमरा बेटा के खोजते। हाँ, ई तऽ बात सही कहै की छी। होते नहीं होते, हमरा तो डर से हालत खराब भेल या। कनाइबो नहीं करैया हमरा। की हेते नहीं होते, कहीं पकड़ा नहीं जाई हम, पकड़ा नहीं जाई हम, कहीं पता नहीं चल जाए। ए कनिया, तू काहे छटपट छटपट करै छ? ये ए हम रास्ता देखै छियै कि मर्दाबा के नहीं से नहीं आबै छै के दैया गे। ओ कुत्ता चिल्ला रहा है, मतलब यहीं पर कहीं लाश रखा होगा। ए, बाबा तुम्हारी क्या है? बाबा तुम्हारी क्या है? रुक जाओ, रुक जाओ, हरामी के पिल्ला। हाँ, इसी तो तुमको समझाया था ट्रेनिंग में। हाँ, मुजरिम से डरता है तुम, छोटा हरामी इडियट नॉनसेंस। माथा में दे दो आपको बेर बेर टेंशन। जा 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 जा। हा, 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 हा। देखो देखो, कुत्ता भाग गया, कुत्ता भाग गया। लेकिन कुत्ता जो है इंडिकेट करके हमको गया है। देखने कोनो लाश को देखता हमरा है। बेटा के अहाँ खोज दो, हमरा जिगर के टुकड़ा के खोज के ला दो। हां सर, हमर कुछ के ना हमें हमरा बेटा के मिल देखिए, जाइए। स्थिर रहिए, स्थिर रहिए। अरे कुत्ता ना भाग गया हमको छोड़ करके, लेकिन मैं अखनी यहाँ पर उपस्थित हूँ। कहे कि जिस समय कुत्ता ट्रेनिंग लिया था उस समय हम ही ट्रेनिंग लिए थे। जैसे जैसे कुत्ता सूंघेगा वैसे वैसे हम भी सूंघेंगे, बुझा कि नहीं? इतना ही ना कि ऑफिसर पूछेगा कुत्ता कहाँ गया, उसको बाद में चेकअप कर लेंगे। दरोगा साहब, मुझे? दरोगा साहब, तगर सुंघबे करथिन त हमर साई जहाँ काम कर छै तहाँ जाकर सुंघब। पहले घर से शुरू करूंगा, उसके बाद बाहर जाऊंगा। घर से तो निकल के गेलै, हम बुझे घर कि से ना बाहर बुझे? कर देलियै। और वैसे भी जहाँ लाश रहता है, जहाँ लाश का गमन रहता है, कुत्ता वहीं चिल्लाता है और वहीं पर काव काव करने लगता है। और वो कुत्ता करके गया है। हम तो बुझाइ छै पकड़ा जेबै। ई कुत्ता लऽ कऽ एलैया आ कहै छै कुत्ता जकाँ सुके सुने के बीमारी हमरो या, कहीं पकड़ा नहीं जाए। आ कहली सर, हमरा पास सबूत है, अहू अहाँके सबूत देखाबै छी। हमको हमको पूरा तहकीकात करने दीजिए। देखियो, क्या है ये? हमर बेटा क्या है? घर में नहीं एलै तऽ ई झोरा कतऽ से एलै? आ ई टेंगारी जे है एतऽ पर फेकल छलै। हाँ, हमरा ई चीज सबूत दे रहल है कि हमर बेटा घरे में आए, हमर बेटा घरे में आए, अहाँ तलाश करियौ। घर में होगा तो वो तलाश में आ जाएगा। माय केहन लाश अभी कहै मैं छथिन? देखता हूँ। अरे घर में हम सुतल छलियै, केना कहै छथिन बेटा घर में? क्या? पागल भऽ गेलखिन, बबली भऽ चुपचाप गेलखिन। से रहू अहाँ। अरे खोजे है तऽ खोजे दियौ ना, जकर बेटा है ना ओकरा से उहे तऽ पूछियौ। आ तऽ खुद हम देखले छियै। अरे का बुझाइ छै हमरा नहीं इधर नहीं बुझाइया। है, बुझाता है इस रूम में होगा, इस रूम में होगा। इधर है, इधर है, इधर भी नहीं है, इधर भी नहीं दरोगा है। साहब नहीं है घर में। ये कोठी में क्या है? ये कोठी में क्या है? ओहिमे तऽ धान है भरल। धान है भरल। हाँ। आखिर लाश गया किधर है? सर हमरा बेटा के खोजू जल्दी जल्दी खोजी हमरा बेटा के। सर क्या है, क्या है? रोकने का कोशिश मत करो। छटपट छटपट अहाँ किया करै छियै? अरे उसमें धान था, लेकिन इस कोठी में क्या? सिपाही सर, ये कोठी में क्या? ओए ओए कोठी में कुछ नहीं, ओए कोठी में सर उ कोठी खालिए पड़ल है। हमको मकोई धर लागे। चेकअप करने दो, मकोई है कि गहूम है कि चाउर है। उ कोठी में कुछ नहीं है। हाँ, खाली है सर, दियो ना हाँ, पहिले। खाली है ना, एनी खोजते ना सर। अरे हमको देखने दो, हमको देखने दो। बाप रे, मिल गया, मिल गया, मिल गया। सर हमर बेटा लाश इसी कोठी में है, इसी कोठी में लाश है। देखिए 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 आके देखिए लाश को। ओ बाप रे बाप, ये महा ये हमर जिगर के टुकड़ा रे। इसको निकालना पड़ेगा, इसको निकालना पड़ेगा। हमर राजा हो राजा। हाँ हाँ हाँ, हमरा बेटा के मार के दऽ देलकै यौ। लाश को निकालना दरोगा पड़ेगा। साहब एना सब पर करै छलै, कहिना सब सब पी के ना तो सुति रहल। जरूर किसी का साजिश होगा। लाश को बुझाता है, मार करके इस कोठी में डाल दिया है। दरोगा जी, उ ना हम अहाँके सच्चा बात बताबै छी, ई मौगी जे छलै एक नंबर के छल बुद्धि छलै। ई हमरा बेटा के देख नहि चाहै छलै। नहीं, नहीं, नहीं। हमेशा हमरा बेटा के हमेशा हमरा बेटा के साथ लड़ाई झगड़ा करै छलै। हमरा एकरे पर कौन है शक होइया। मुजरिम पता लग जाएगा, पहले लाश को निकाल दीजिए। एकरे पर शक होइया। निकालिए। या हमर बेटा के मारलक। बाबू रे, हमर जिगर के टुकड़ा रे। आह! बाबू रे, राजा राजा। चलिए गेलै गे। बुझिए बुझिए। के धोछी निराशी, तू हमरा बेटा लंग तू आ नहीं सकै छे। ए! हमर बेटा के लाश तू छू नहीं सकै छे। सही सही बताओ, किसने इसको मारा? सर किसने इसको मारा? यही मुजरिम है। की पता सर? अरे जब आइले तब तक घर में आही ना छेलिए आर तो सर, कोई छेले ना। जिंदगी भर जो सरती रह जाओगी, बेल नहीं होगा। तो सब सब बता दो। हम सुतल छलियै, हमर सास जनै छै, हमर सास उठल के तब हम उठ के झूठ बोलबी तू, झूठ बोलबी तू। आ जे तब हम उठलियै। सर एकरा गोली मारू, गोली मारू। सारी अपने हकीकत बता सर। देखिए गोली मारने से नहीं होगा, जो भी करेगा वो जो है कानून फैसला करेगा इसका, समझे? सर हमर बेटा, हमर बेटा हमरा इससे चलि पूछना पड़ेगा। ए, बोलो हमर जिगर के बोलो, दांत तोड़ लेंगे हम सीधा, दांत तोड़ लेंगे हम। हम बता रहल छी सर। बोलो। सर हम नहि मारलियै, हम जकरा से प्यार करै छियै से मारि देलकै। बुझी हम कहली ना सर, एक नंबर के ई औरत डाइन है डाइन। अरे डाइन भी रहे ना तो अपना घर छोड़ के मर करो, ये तो लेकिन तू के छै। डाइन से ये भी बढ़ मौगी के जो है, यरवा डाइन भतरवा को से भी बजा बढ़ के के तब भऽ उसको गेलै। मरवा दिया। सर अपने पति को मरवा दिया। एकर कैसी लभर डाइन जे है है? ओकरा फोन कऽ के बजबाओ, ओकरो गिरफ्तार कऽ के ले जाओ। ये आ, मौगी एकरो के लऽ ना बोलाए थे, एकरे जल्दी पहिले बोला फोन करेला। धोची। फोन करो, जल्दी बोला, फोन करो जल्दी, हमारा जिगर के टुकड़ा। जल्दी बजाओ। कथी कहबै सर, नहीं एतै क कहबै तऽ पुलिस उलिस लही तऽ। अरे तुम कहे कि पुलिस वाला आ गया तो थोड़े आएगा, वो थोड़े आएगा। तऽ कथी कहबै? उसको ये कहो कि जिस लाश को हम लोग मिल के मारे हैं वो लाश अभी तक सरिये रहा है, उसको कैसे फेंकेंगे? आ महक रहा है, नहीं तो पुलिस हमको पकड़ देगा। जल्दी आइए। ठीक है ठीक है। हेलो। हेलो। हाँ कहले कि जे हमरा घरवाला के जे मारि के रखलियै यऽ, हाँ तऽ चलू ने ओकरा फेंक दू ने, हमर सास सब नहिये घरे गेलै क। अरे रात हो दियो ना, दिन देखारे फेंकबे, कोई देख लेते, हम रात में आब। अरे तऽ बोरा उरा में कस के कहीं पर बाड़ी झाड़ी में ताल धऽ दै छी ना। अगना में कोई है यो है? नहीं कोई नहीं है, कहीं बुढ़िया आदमी सबके बुला के लऽ जेतै, कहीं कोई देख लेतै तऽ। अच्छा ठीक, अच्छा ठीक है, रखू, हम आबै छी। ठीक है, आने दो, आने दो, आ तब तक हम तैयार रहते हैं। जखने मुजरिम आएगा लब से पकड़ लेंगे। रे हमारा छोड़ के कहाँ चलिए गेली रे। बाबू हो। सर एकरा लऽ जाओ, देखो। एकरा करै छी। इंसान है कि शैतान है आय? हम कहाँ कुछो कलिए। इसको प्रेम के जाल में फंसा करके उसके पति को मार दिया मिल करके। अरे पति हम को मार मार दिया। दिए, ई औरत मारलक, ई अपन हवस के शिकार के हवस मिटावे के चक्कर में हमरा मारलक। पूरा बात हम बताबै छी सच्चाई। कंठ कहाँ ना चपलिए, हम थोड़ी मारल। टांग कहाँ ना पकड़ने छलिए? टांग हम पकड़ने छलिए। सर, दुनू देखिए। दुनू के लगा अरे दोनों मिल के मारी हो। सर, हम बताबै छी पूरा बात। हाँ। बात ई है कि हमरा फोन कऽ के बजल के मिले ला, दुनू गोटा मिललिए गला में गला, फिर अंदर गेलै बिस्तर पर, दुनू गोटा फिर हाँ। मोहब्बत करै छलिए। तऽ एकर घर वाला देख लेलकै अपना आँखि से, तऽ देख लेलकै तऽ हमरा सबके मारे लगलै, तें दुआरे हम सब जे है मारि देलिए। तो तू दुआरे तू हमरा वो जाग मार रहा था ना। हमरा बेटा के तू मार देले, लेकिन हम तोरा फांसी तक चढ़ेबो, फांसी तक चढ़ेबो, छोड़बो नहीं। जिंदगी भर जेल में सड़ता रहेगा। हमरा छोड़ दिया, हमर कोनो ना गलती जाओ नहीं है। गिरफ्तार बेल नहीं होने देंगे तुमको। एकर गलती है, दुनू के ले जाओ, दुनू के। एकर बेल गलती नहीं होने पकड़ के देंगे। हमरा छोड़ दिया सर, हमरा छोड़ दिया। एकरा ले जाओ हमरा। दोनों हम मुजरिम दोनों। चलो। ओकरा ले जा, तू की करबी एहि घर में? राज तोरो नहीं रहे देबो। जब हमर बेटे नहीं के पुतहु कता से निकल जाओ, हमरा नजर के सामने से निकल जाओ। सर, हमरा छोड़ दिया ना, गलती भ गेलै, गलती भ गेलै सर। मेडल मिलेगा तुम लोगों को, बहुत बड़ा काम किया है सरकार का ना। ए दुआ, चलो चलो, दोनों जेल में रहना, वहीं पर स्वागत मनाना और पति पत्नी का रिश्ता सो भी निभा लेना। ज्यादा सर, छोड़ दिया सर, छोड़ दिया ना। अरे बाबू रे, मानस का। की करबै, आब तऽ मार देलक, आब एकर ना काम क्रिया करबै कि नहि? दर्शक बंधु, अहाँ सब कथी देखै छियै? अक्सर गांव घर में एहन तरह के बात होइ है। अरे अहाँ सब केकरो से प्यार मोहब्बत करै छी या कुछ भी करै छी, अपना फायदा के लेल अपना पति के कोनो क्षति नहीं पहुँचैयौ। अरे अगर प्यार मोहब्बत है तो कुमार में ओकरा साथ शादी बियाह कर लू, ई नहीं कि शादी के बाद पति के अहाँ जान ले लियौ। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ के निवेदन करै छी कि जे गलती हमर पुतहु आ मंगला कैलक हँ, ओ गलती अपने सब नहीं करब, नहीं तऽ जाहि तरहके हाल हमरा घरमे भेल, ओही तरहके हाल अहूँ सबके घरमे भऽ जाय।